जय मिथिला जय मैथिली। तऽ सब गोटे से सबसे पहिले तऽ क्षमा मांगि रहल छी जे बहुत दिन से एहि चैनल पर वीडियो नहीं डाल पाबि रहल छलहुँ कोनो कारण से। फिर से अपने सब गोटे के साथ में जुड़लहुँ हन और एकटा बहुत ही बढ़िया मिठाई के रेसिपी लऽ के एलहुँ हन। आइ जे छै से घेवर बनेबाक तरीका जे छै से अपने सब गोटे के साथ शेयर करब। बहुत आदमी बनेबतो हैब घेवर, लेकिन जिनका नहीं आबै छै हुनका लए ई वीडियो जे छै से बहुत ही यूजफुल रहत। तो पूरा वीडियो जरूर देखब। वीडियो देखलाके बाद वीडियो अगर नीक लागे तो वीडियो के एक लाइक कऽ देब आ चैनल पर नया छी तऽ चैनल के सब्सक्राइब जरूर कऽ लेब एहि तरह के और वीडियो देखबाक लेल। घेवर बनेबाक लेल सबसँ पहिले तऽ अहाँके घी चाही। तऽ घी जे छै से कनि पिघलल हुए तऽ ज्यादा बढ़िया रहत। तऽ 2 चम्मच में घी देलियै या 1 कप मैदा से बनेबै तऽ 2 चम्मच घी आ 4 से 5 एहिठुना की करियौ जे आइस क्यूब ओ बर्फ जे जमाबै छियै फ्रिज में से निकालि कऽ ओहिमे धऽ दियौ। देलाके बाद अब बस हाथे से किछु देर फेंट दियौ। फेंटला से की हेतै जे फेरसँ घी जे छै से जमि जेतै आ जमलाके बाद ओ एकदम हल्का होइत चलि जेतै। पानि पड़तै ओहिमे ने, पानि मिललाके बाद ओ एकदम हल्का भऽ जेतै। लेकिन बर्फे हेबाक चाही, एहि जगह पर पानिके यूज नहि करब। जते ठंडा रहत अहाँके ई घोल बनेबै जे ओते बढ़िया रहत। तऽ देखियौ एहि तरहसँ बढ़ियासँ फेंट लेलियै। फेंटलाके बाद आब जे छै से जमि गेलै और एकदम हल्का भऽ गेलै, एकदम मक्खन बनि गेलै। तऽ बस ओहिमे से जते बचलै आइस क्यूब बस निकालि कऽ राखि देलियै बर्फके टुकड़ा। बस फेरसँ अहाँके फेंटऽके अछि। बस कोशिश करब जे एके तरफसँ फेंटब, जते बढ़िया एक तरफसँ फेंटबै ने ओते हल्का भऽ जायत। एकदम क्रीम जकाँ हल्का भऽ गेलै आ कलर देखियौ एकदम चेंज भऽ गेलै, एकदम उज्जर भऽ गेलै। तऽ बस एहि जगह पर फेटनाइ बंद कऽ दियौ। ओहिके बाद एहिमे जे छै से कनि कनि मैदा दऽ कऽ मिक्स कऽ दियौ। जेना मोइन लगबै छियै ने, मोइन दै छियै तऽ केना मिक्स करै छियै, बस ओही प्रोसेससँ एहिठुना अहाँ बढ़िआँसँ मिक्स कऽ देबै। क्वांटिटी घटा सकै छी, बढ़ा सकै छी। अगर ज्यादा बनेबाक अछि तऽ 4 चम्मच घी धऽ देबै, 2 कप मैदा दऽ देबै। आ नहि कम बनबऽके अछि तऽ 1 चम्मच घी देबै, 1/2 कप मैदा देबै। अगर ज्यादा घी देलियै तऽ कखनो कालके घेवर नहि बनै छै। अगर पुरान भऽ गेल छी, अहाँ बहुत बेर बनेने छी तऽ अहाँ सम्हारि पेबै, लेकिन अगर नया छी ने तऽ अहाँसँ नहि सम्हरत, ताहि दुआरे कमे घी देबै। 1 चम्मच बेसन दऽ देबै। बेसनसँ बहुत ही बढ़िआँ टेस्ट आबै छै आब छानऽ कालमे जे छै से बाइंडिंग आबै छै, ताहि दुआरे। आब जे छै से एहिमे 1 कप ठंडा दूध लेबै। पानिके क्वांटिटी एकदम लिमिट राखब, जतबे बतबै छी ततबे देबै। तऽ 1 कप एतऽ ठंडा दूध लेली, ये फ्रीजरसँ निकालल दूध छै, एकदम ठंडा चिल्ड दूध छै। एतऽ 1 कप दूध जे छै से कनि कनि दऽ कऽ बढ़िआँसँ मिक्स कऽ देबै, तऽ गुलठी नहि पड़ै, कियाकि घी छै ने तऽ ठंडा पड़लाके बाद जमि जेतै। तऽ अहाँके कनि कनि बस देलाके बाद एहि तरहसँ मिक्स कऽ देबाक अइ। 1 कप दूध धऽ कऽ मिक्स कऽ देलियै। मिक्स केलाके बाद आब जे छै से एहिमे पानि देबै, लेकिन पानिओ जे देबै से ठंडे देबै। घेवर बनेबाक अछि तऽ 2-3 घंटा पहिले फ्रीजरमे पानि धऽ दियौ तऽ एकदम ठंडा भऽ जेतै। ओहिके बाद एकदम ठंडा पानिके एहिठुना यूज करब। कमे कमे पानि दऽ कऽ मिक्स करैत जायब तऽ गुठली तऽ बिल्कुल नहि बनत। अगर एक साथ दऽ देबै तऽ भऽ सकैए ठंडाके कारण गुठली बनि जाय, लेकिन अगर गुठली बनियो जाय तऽ कोनो बात नहि छै, बादमे जे छै से छानि लेब। लेकिन कोशिश करब जे कमे कमे पानि दऽ कऽ आ तखन मिक्स करऽके, तऽ बढ़िआँ बनत आ हल्का भऽ जायत एकदम। जते फेटबै ओते बढ़िआँ बनत अहाँके घेवर। याद राखब, जते फेटबै ततेक हल्का हैत, आ हल्का भेलासँ की हैत, अहाँके बढ़िआँ बनत घेवर। आब जे छै से 1 चम्मच नींबूके रस दऽ देलियै। नींबूके रस देलासँ की होइ छै जे जाली बढ़िआँ बनै छै, घेवरमे जाली बढ़िआँ बनत, ताहि दुआरे कनि नींबूके रस जरूर देबै। आब जे छै से छानि लै छियै तऽ जेहो एहिमे गुठली बनल हेतै सबटा गुठली जे छै तऽ छन्नीमे आबि जेतै। तकर बाद हाथसँ एहि तरहसँ मिक्स कऽ दियौ। कनि मनि गुठली बनिए जाइ छै ओ ठंडा पानिके कारण, तऽ बढ़िआँसँ छानि लै छी। छानलाके बाद आब सबसँ पहिले एहि घोलके अहाँके ठंडामे रखबाक। फ्रिज में कनि नम्हर बर्तन में बर्फ जमै ला धऽ देने रहियै। बर्फ जमि गेलै, तकर छोट छोट पीस तोड़ि देलियै। ओही के ऊपर से ई कटोरी धऽ दै छियै जाहिमे घेवर के लेल घोल बनेने छियै, ताकि ठंडा होइत रहतै। अगर अहाँके पास ज्यादा टाइम अइ, 2-4 घंटा के बाद बनेबाक अछि तऽ की करू, फ्रिज में धऽ दियौ ताकि ई ठंडा होइत रहतै। घोल जते ठंडा रहत घेवर अहाँके ओतबे बढ़िआँ बनत। एहि घेवर के घोल में अखन धरि हम देलियै 1 कप दूध, 1 कप पानि। एहिमे जे छै से 1 कप पानि आओर पड़तै। जतेक मैदा लेबै ओहिके 3 गुना पानि एहिमे पड़ै छै। तऽ 1 कप दूध देलियै, 1 कप पानि, 1 कप पानि एहिठुना आओर देबै, लेकिन पानि एकदम ठंडा हेबाक चाही, चिल्ड हेबाक चाही। जतेक ठंडा पानि देबै ओतेक बढ़िआँ अहाँके घेवर बनत, ओतेक जाली बनत अहाँके घेवरमे। एहिमे जे छै से टोटल 3 कप पानि धऽ देलियै। 1 कप दूध देने रहियै, 2 कप पानि देलियै। लिक्विड जे छै से 3 कप पड़ि गेलै, 3 गुना भऽ गेलै। आब एहिमे एकदम पानि नहि देबऽके जरूरत पड़त अहाँके, एकदम परफेक्ट अहाँके घोल बनि कऽ तैयार भऽ गेल। बस ठंडा राखऽके। आब जे छै से एकटा छोट कटोरी में निकालि लिअ, ताकि बाकी जे छै से बर्फ के ऊपर में राखल रहतै तऽ ठंडा होइत रहतै। एहि कटोरी के सेहो अहाँके राखऽके ठंडा। तऽ ठंडा राखै लए 1 नम्बर बर्तन लऽ लेब, पानि धऽ दियौ फ्रिज वाला ठंडा, आ बस ओ कटोरी के धऽ। आब जे छै से एकटा मोट बर्तन लेब जाहिके पेंदी मोट हो, ओहिमे घी या तेल अहाँ दऽ दियौ। घी या तेल जे छै से हाफसँ ज्यादा देबै, ओहिसँ कम नहि राखब तऽ बढ़िआँ घेवर बनत। ओहिके बाद जे छै से फुल आँच पर अहाँके गरम कऽ लेबाक, एकदम जहन गरम भऽ जाय बढ़िआँसँ धुआँ देखाय लागे तकर बाद कनि अहाँ गैसके एहिठुना कम कऽ देबै आ कम केलाके बाद चम्मचसँ अहाँके बस बूंदे बूंदे अहाँके घोल एहिमे खसबऽके। एहि तरहसँ झाग बनि जेतै, बस रोकि देबै। जखने झाग खतम हेतै फेर चम्मचसँ अहाँके घोल एहिमे देबऽके। लेकिन कोशिश करब जतऽ उबलैत हुए तेल या घी छै, जेना बीचमे उबलै छै ने, एहिके ऊपर खसायब। एहिसँ की हेतै, चारू तरफ अहाँके साइडमे अहाँके घेवर जे छै से बहुत बढ़िआँसँ जाली बनत। ताहि दुआरे कोशिश करब ओहिके ऊपर राखऽके। अगर बीचमे बुझाय जे पूरा भरि गेलै तऽ फेर होल कऽ देबै, आ नहि तऽ बस एहि तरहसँ बनबैत जायब। गैसके कम पर नहि करबै, कियाकि अहाँ जे छै घोल ठंडा रखने छियै तऽ अहाँके एकदम नहि जरत। ठंडा घोल रहत तऽ नहि जरत। ठंडा एहि दुआरे राखल जाइ छै जे एहिके ऊपर जे छै से जाली बढ़िआँ बनै छै आ दोसर जल्दी जरै नहि छै। इएह कारण छै ठंडा राखऽके। तऽ जते ठंडा घोल रहत आ जते बढ़िआँसँ फेटने रहबै ओतेक बढ़िआँ अहाँके घेवर जे छै से बनत। जब तक अहाँके झाग देखायत तब तक घोल बिल्कुल नहि देबै। जखने झाग कम भेल अहाँ एहिमे फेरसँ 1 चम्मच या आधा चम्मच, चम्मच के ऊपर डिपेंड करै छै, नमहर चम्मच नहि लेब, छोट चम्मच तऽ 1 चम्मच चलतै आ नमहर चम्मच छै तऽ हाफ चम्मच। बस फेरसँ अहाँके एहिमे घोल जे छै से धीरे धीरे देबऽके, कनि ऊपरसँ राखब तऽ बढ़िआँ बनत। जते ऊपरसँ 1 फीट ऊपरसँ जरूर अहाँ एहिमे जे छै से ओकर बैटर जे छै से खसबैत रहबै एनाही, तऽ बढ़िआँ अहाँके जाली बनत। ताहि दुआरे अपना आपके बचबैत सेहो रहके, नहि एहन नहि छींटा पड़ि जाय। तऽ बस एहि तरहसँ देखियौ जखने झाग कम होइ छै बस धऽ दै छियै, अहाँके देखाइत हैत चारू तरफसँ जे छै से ई जाली बनि रहल छै। बस घेवरके तऽ वएह मतलबे छै जे जाली बनि जाय बढ़िआँसँ, अहाँके घेवर अहाँके टूटय नहि आ बढ़िआँ जाली बनय। तऽ बस देखियौ अहाँके देखाइत हैत कि बहुत हद तक हमर ई बनि गेलै। आ बीचमे जे छै से एकदम भरि गेल छलै तऽ कनि की केलियै होल कऽ देलियै, हल्का हल्का एहि तरहसँ दबा दै छियै ताकि नीचा जेतै अगर तऽ बढ़िआँसँ सिखतै, ताहि दुआरे। तऽ कलर देखियौ एकदम चारू तरफसँ ब्राउन भऽ गेलै। आब निकालि लै छी तऽ देखियौ हमर एकटा घेवर बनिकऽ तैयार भऽ गेलै। तऽ केहन लागल ई घेवर बनेबाक तरीका जरूर बतायब कमेंट सेक्शनमे। आ वीडियो कनिको नीक लागल हैत, हमर बतेबाक तरीका अहाँ सबके कनिको नीक लागल हैत तऽ वीडियोके लाइक जरूर कऽ देबै। चैनल पर नया छी चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ लेब। बाकी जे इहो घेवर छै बस ओही प्रोसेससँ बनबऽके छै। तेलके खूब बढ़िआँसँ गर्म कऽ लेब, ओहिके बाद जे छै से बस 1-1 चम्मच जे छै से खसबैत रहबै, ऊपरसँ खसबैत रहबै। लास्टमे जे छै से कनि कनि जरूर दबा देबै, एहिसँ बढ़िआँ कलर आबै छै। ओहिके बाद जे छै से निकालि लेब तऽ कलर देखियौ कतेक बढ़िआँ भेलैए। सिर्फ लास्टमे दबा देलासँ चारू तरफसँ सीख जाइ छै। एहिठाम हमर घेवर जे छै से बनिकऽ तैयार भऽ गेल। तऽ लेकिन घेवर जे छै से ऊपरसँ कनि रबड़ी देबै तखने नीक लागत। ओहि लए की करू, 1 किलो दूध लऽ लिअ आ दूध लेलाके बाद बढ़िआँसँ दूध गर्म भऽ जायत तऽ कनि निकालि लिअ, ओहिमे 4-5 चम्मच मिल्क पाउडर मिला कऽ धऽ दियौ। कनि केसर सेहो धऽ देबै, कनि इलायची पाउडर धऽ देबै, 3-4 चम्मच चीनी धऽ देबै। एहि सब देलाके बाद बस गाढ़ कऽ लिअ एकदम रबड़ी। अहाँके जते पातर करबाक अइ रबड़ी, अगर बहुत आदमीके पातर पसन्द छै, बहुत आदमीके कनि गाढ़ पसन्द छै, बस ओते पर गैस बंद कऽ देबै। आब जे छै से चाशनी बना लै छी। तऽ जतेक पानि लेलियै ततबा चीनी लेलियै आ चीनीके गलऽके इंतजार अहाँके करबाक अइ। जते देरमे चीनी गलै ओहिके बाद जे छै से घड़ी देख कऽ 3 मिनट पकायब, ओहिसँ ज्यादा नहि। ओहूमे इलायची धऽ देबै, केसर धऽ देबै, ओ अहाँके पर डिपेंड करैया, लेकिन हम रबड़ीमे दऽ देने छियै ताहिमे किछु नहि देलियै। 3 मिनट जे छै से पका लेलियै, एकदम हल्का सा ने चाशनी जे चिपचिपा भऽ गेलै, बस गैस बंद कऽ दियौ। ओहिके बाद जे छै से ठंडा हुअ देबै। रबड़ी सेहो ठंडा हेबाक चाही, चाशनी सेहो ठंडा हेबाक चाही, गर्म किछो नहि। बस चाशनी जे छै से एहि तरहसँ ऊपरेसँ देबै, नहि तऽ बहुत ज्यादा मीठा भऽ जाइ छै। ओहिके बाद ऊपरसँ एकठमा रबड़ीसँ सजा दै छियै। रबड़ीके कलर देखियौ कते बढ़िआँ एलै केसर दुआरे। बस एहि तरहसँ धऽ दियौ, जतेक अहाँके रबड़ी देबऽके अहाँ दऽ सकै छियै एहि जगह पर। तकर बाद ऊपरसँ कनि सजा दियौ बढ़िआँसँ। ई अहाँके पर डिपेंड करैया जे कोन तरहसँ अहाँ सजबऽ चाहै छी। तऽ लिअ हमर घेवर बनिकऽ तैयार भऽ गेल। घेवर बनेबाक तरीका बहुत ही आसान छै, बस अहाँके सही तरीका पता हेबाक चाही। देखियौ हमर मलाई घेवर बनिकऽ तैयार भऽ गेल। अहाँ घरमे एतेक बढ़िआँ एतेक स्वादिष्ट इजी तरीका से घेवर बना सकै छी, एक बेर ट्राई करबै। अपने सब गोटे के अगर कनिको ई वीडियो नीक लागल है तऽ कमेंट सेक्शन में जरूर बतायब जे हम एही तरह के और वीडियो अपने सबके साथ में शेयर करी। तो फिर मुलाकात हेतै नया वीडियो नया रेसिपी।